नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर और हम छी ललित नारायण झा। हमरा सब एखन दरभंगा एयरपोर्ट के जे नवका सिविल एनक्लेव अर्थात जे स्थायी टर्मिनल बनि रहल छै, तकर आइ शिलान्यास के कार्यक्रम में छलहुँ हैं और प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काशी से एहि परियोजना के वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम से शिलान्यास कयलनि हैं और करीब 52 एकड़ भूभाग में जे नवका सिविल एनक्लेव बनि रहल छै, अर्थात जे नवका टर्मिनल बनि रहल छै, ताहिमे 912 करोड़ के लागत से एकर निर्माण कयल जा रहल छै और देश में लगभग 5 राज्य के अलग अलग जगह पर, जाहिमे उत्तर प्रदेश के 2टा प्रोजेक्ट, मध्य प्रदेश के रीवा, ओहिके बाद छत्तीसगढ़ के एकटा एयरपोर्ट, बिहार के खास कऽ दरभंगा एयरपोर्ट के बात करी से, और ओहिके बाद पश्चिम बंगाल के बागडोगरा, तऽ एहि तमाम 5 राज्य के 7टा परियोजना के लोकार्पण और शिलान्यास के जे कार्यक्रम छै से 6100 करोड़ टका से ओकर निर्माण कार्य जे छै से कयल जा रहल छै, जाहिमे किछुके लोकार्पण और किछुके शिलान्यास के कार्यक्रम प्रधानमंत्री के द्वारा आइ काशी से कयल गेलनि हेँ। और नहि सिर्फ हवाई से जुड़ल जे लोकार्पण और शिलान्यास छै, एकरा संग संग आन आन जे परियोजना छै तकरो सबके एहिठाम काज कयल जा रहल छै। और लगभग 52 एकड़मे जे ई नवका टर्मिनल बनि रहल छै ताहिमे कुल मिलाकऽ 7टा एप्रन, ओहिके संगे संगे 4टा बेल्ट एरिया और करीब सालाना अगर बात करी तऽ 43 लाख आदमीके, 43 लाख यात्रीके सेवा देबाक क्षमता एहि एयरपोर्टके अबैवला समयमे भऽ जेतै। और दैनिक रूपसँ अगर भीड़ भाड़वला समय रहतै तऽ ताहि समयमे 3000 यात्रीके परिचालन दैनिक रूपसँ जे छै से एहिठाम भऽ जेतै। हालाँकि एखन जे वर्तमान एयरपोर्टके कैपेसिटी छै ओ उड़ान स्कीममे पूरा भारतमे अव्वल नंबर अर्थात 1 नंबर पर छै। दरभंगा एयरपोर्ट अपन शुरुआतके समय अर्थात 8 नवम्बर 2020 सँ जखन एकर शुभारम्भ होइ छै ताहिके बाद हवाई मानचित्र पर नित नित नया अपन गाथा लिखैत छै और ई एकटा सफलता सरकारके लेल ई एकटा सफलताके मॉडल भऽ जाइत छै। सरकारके जखन कतहु उड़ान स्कीमके देखेबाक बात अबै छै तऽ दरभंगा एयरपोर्ट ओहिमे अग्रणी भूमिका निभाबैत छै। और ठीक आइसँ 8 साल पहिले जखन 2016मे जखन उड़ान स्कीमके शुभारम्भ कयल जाइ छै तकरा बाद जे छै से आइ 24के अगर हम बात करी तऽ 8 सालमे उड़ान स्कीम जाहि तरहें जे छै से अपन उपस्थिति भारतीय मानचित्र, भारतीय हवाई मानचित्रके संग संग वैश्विक हवाई मानचित्र पर दर्ज करेलकैए, ओ एहि बातके द्योतक छै जे उड़ान कतेक पैघ स्कीम छै। हालाँकि प्रधानमंत्रीके जे ई स्कीम छनि जे हवाई चप्पलवला हवाई यात्रा करे अर्थात उड़ान जे उड़े देश का आम व्यक्ति या हर नागरिक वाला जे एकटा स्लोगन छै ताहिके चरितार्थ करैत खास कऽ 2014 सँ पहिले अगर बात करी तऽ देशमे 74टा एहन हवाई अड्डा छलै जे परिचालनमे छलैए और एखनके अगर बात करी तऽ एहि 10 सालमे ओ संख्या बढ़ि कऽ एखन 157 भऽ जाइ छै। तऽ कुल मिलाकऽ जे स्थिति छै ओ देख रहल छियै जे भारत हवाई कनेक्टिविटीमे कोन तरहे आगाँ बढ़ि रहल छै। और जे केंद्रीय नागरिक उड्डयन मंत्री छथि, नागर विमानन मंत्री छथि के राम मोहन नायडू, हुनकर कथन छनि जे अगिला 5 सालमे हमसब और 50टा नया टर्मिनल, नया एयरपोर्टके हमसब शुरुआत करब। और उत्तर प्रदेश एकटा एहन राज्य छै जाहिमे 10टा एयरपोर्ट आब फंक्शनल हुआ जा रहल छै और देशके सबसँ पैघ जेवर एयरपोर्टके सेहो जे बनबाक प्रक्रिया छै ओहो उत्तर प्रदेशमे जारी छै। हालाँकि दरभंगा एयरपोर्टके बात करी तऽ एयरपोर्टके शुरुआतसँ लऽ कऽ आओर एखन तक जाहि तरहें, हालाँकि एकर जे टिकट रहलैए या एकर जे किराया रहलै ओ चरम पर रहलै, लेकिन तकरा बावजूदो जाहि तरहसँ एहिठामके लोग ओहिपर अपन दिलचस्पी देखलखिन, अपन स्नेह देलखिन, ई एकमात्र कारण छै जे दरभंगा पूरा भारतमे अपन उपस्थिति खास कऽ एविएशन सेक्टरमे जे मजबूतीके संग दर्ज करबेलक है, ई अबैवला समयमे या फेर एखन वर्तमानमे सभक लेल एकटा बहुत बड़का इंस्पिरेशनके बात छै। तऽ आइ एकर शिलान्यास भऽ गेलै। हालाँकि 4 दिन पहिले हमरा सब इएह परिसरसँ समाचार देखेने रही जे कोन तरहें एहिठाम काज शुरू भऽ रहल छै। अहलूवालिया कंस्ट्रक्शनके एकर टेंडर देल गेलैए। करीब 52 एकड़के भूभागमे ई अहाँके 912 करोड़के टकासँ एकर कार्यके शुभारम्भ भऽ चुकल छै और आइ विधिवत शिलान्यासके बाद ई काज बहुत तेजीसँ हेतै। हालाँकि ऑफिशियल आधिकारिक समय 2 सालके छै, लेकिन अबैवला समयमे ई समय एक्सटेंड हेबे टा करतै, कारण जखन एतेक नमहर कोनो परियोजना बनैत छै तऽ ओहिमे समय कने ऊपर नीचाँ भेनाइ स्वाभाविक छै। तऽ हमरा सब डे टू डे दैनिक रूपेँ या दिनानुदिन हमरा सब एहिठुनका जे डेवलपमेंट हेतै से लऽ कऽ अबैत रहब और ई जे सुन्दर सन क्षण छै एकरा देख कऽ अपने सब आनन्दित हो और अबैवला समयमे हमसब ई कल्पना कऽ सकै छी जे दरभंगा शीघ्र ही जे छै से अपन पूर्ण विस्तारित स्वरूपके संग अंतर्राष्ट्रीय हवाई अड्डाके रूपमे हमरा सबके देखैके भेटत। Tufcon XT6 600 HCR TMT Rewa. पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।